साइड के बियाह में हम जा रहल छी दुनू प्राणी। बुझलह? ई हमर बहू भेलै, बुझलह? हाँ, सुंदर है हमर बहू। ए तो हमरा बहू के देख के तनखी नहि मारिह, बुझला? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ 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 हाँ, बस बस, निकल जेबै अभी। है है, निकल जेबै, बुझला? एते दूर आनि देला, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। देख। हाँ हाँ हाँ, जा जा जा, बाय बाय। हाँ, हमर बहिन के मटकोर छै, बुझलियै? हाँ। आइ हमर आइ अपना के त लेट भइए गेल। अहाँके हम भोरे से कहै छलियै, "ओ चलू सबेरे, चलू सबेरे।" आब ओना तऽ जाइते जाइते साँझ तऽ पड़बे करतै। सब अहाँके करनामा भेलै ई। कथी हमर करना? जायब माँ। अहाँ जे सजे सवेरे लगै छियै, ओहिमे टाइम नहि लगै है, आँय? अहाँ तऽ आइ हमरा गैर नीक जकाँ सुनेबै। आ से बात तऽ से बात, अहाँ हम तऽ सोचलियै कथी, अहाँ हमरा लऽ जेबै बोलल उलल पर, लेकिन आनलियै कथी, ट्रैक्टर पर। हो बाहु। बोलल पर चढ़ै छी, बोलल पर, बोलल पर चढ़तियै तऽ खर्चा है ने ओहिमे। खर्चा। खर्चा है कि नहि, आँय? ओहि कते रुपैआ लऽ लेते, नहि लऽ लेते? हाँ, आ आ ट्रैक्टर में ताहिमे बड़ नीक डीजल लगतै। पेट्रोल से महंगा है कन। ट्रैक्टर में और दू दू हाथ के तो कुदकाबै छलै ग। ओ तऽ शुक्र मनाउ, ओ तऽ ट्रैक्टर टाइम पर भेट गेल। हाँ। ओ हमर दोस्त छल तें बैसाइयो लेलक। हाँ। नहि तऽ दोसर ट्रैक्टर वाला रहिते तऽ बैसैते? आँय, आ से देखियौ, बेचारा छोड़ि के आ चलि गेल। देखियौ तऽ, आँय, एते दूर आनि देलक, कम भेलै ये बड़का बात? आइ जे हम अहाँके कारण से गैर बात सुनली ने माय बाबू के मुँह से आ बहिन के मुँह से, तऽ अहाँके हम नहि छोड़ब, से कहि देली हम पहली ते। ज्यादा खिसियाउ नहीं, यहाँ घर नजदीक चलि एलै हन, नहीं तऽ लोग सब देखते, गाँव घर के आदमी लोग सब सब कहते कि भरि रास्ता डटते एलै। हाँ, तो लोग सब देखते तब नहीं कहता है डटते एलै। देखबे न करते तो कते से डट कहता है। देखियौ ये, देखियौ ये, यहाँ के सब बहिन तैयारी भऽ गेल छै। यहाँ के बहिन के पंडाल लागलै की? हमरे बहिन के पंडाल लगल गाड़ी में। बाबूजी के नहीं देखे छियै? देखू ना, आँखि फाड़ि कऽ बाबूजी ओह, कोन लगै छै? बाबूजी, ले गोर लगै माँ। छी, गोर लगै छी। दाइ गे, कखन एली? गोर लगै छी। नीक रह, नीक रह। गोर लगै छी। मेहमान? नीक गोर रहथि। लगै छी। मेहमान। पैदले देखले आ रहल छी अपने, आय? गाड़ी घोड़ा की भेलै? दीदी लुत्ती। की भेलै? गोर लागै छियौ। खुश रह बुआ, खुश रह। गोर लागै छियौ। मुँह में लड्डू जम गेल की? लुत्ती की दैया। दही जम गेल? चलि एलियै। बोलू ना जल्दी। हम बतबै छी बाबू, ई कतऽ से बतियात ई हमरा ना। हम तऽ कहलियै बोलल होवे से आनते, ई तऽ ट्रैक्टर से आनल के हमरा। देखियौ। दस दस हाथ के उ आँय? ऊपरे पर से हमर बेटी के तऽ पूरा देह झमा देने होतै ट्रैक्टर पर। मेहमान। बाबू। मेहमान, ई कोन किरदानी भेलन जे आइ मटकोर छियै, देखियौ काल्हि तऽ बियाह हेतै, तऽ कम से कम 4 दिन पहिलियो तऽ अयथिन रहे। हम कहलियै माय, एकरा 3-4 दिन पहिले चलू। कहे कहे कथी करबै जा कऽ, ओतऽ बैठल रहबै, बैठ छी बात। बहिन के बियाह छियै तऽ कथी करतै जाकऽ? अखने एलियै माय, भरि कनि थारी खाना। हमरो घर पर काम धंधा चले, ओहि के समेट के लिए हन। ठीक छै। गहूम कटनी के से सीजन है कन, गहूम के समेट के कुतरिया करवा के आ घर कऽ देलियै, तकर बाद हम तऽ आबि गेलियै। मेहमान, ई कुतरिया करा कलखिन, लेकिन दाइ के तऽ 4 दिन पहिले हाँ, भेज से दथिन कहि ने रहे। माय। अहाँ चारि सब दिन पहिले काम काज हमरा अधूरा पड़ल है, कोनो अहाँ काज दादी पूरा दीदी नहि भेल पहिले है। भेज देथिन तऽ आँय? नहि हेतियै? अकेले अरे थोड़े नहि भेल छी। आबि गेलियै ना, ई तऽ नहि भेलै से नहि एलियै। अच्छा ठीक छै, अयलखिन तऽ मान लिअ बात। आ की है? दाइ के पैदले किला लेलखिन जे देह हाथ आब टूटतै, केना घर के काम काज करतै? कह ना, हम एम्हर कुर्सी आर सेट कऽ देलियै या। भैया। हाँ। गोर लगै अच्छा। छियौ। नीक रह, नीक रह। दूध फटलै दूध? दूध? हाँ, अरे ओकरा एहन फूला जे दूध बनतै। छलै, एखन तक फटबे नहि केलो या। अरे बा, दूध ना फटलै रसगुल्ला वाला? नहि, कहाँ फटलो या? बाप रे बाप, रे तऽ केना फटलै? ओहिमे नेमो गाड़ि कऽ देलही? अच्छा, नीक रह। हाँ हाँ। अहाँ जे नेबो छै ने हाँ, नहि फरमाइशी देलियै। करैत रहू आ झाड़ू लगबैत रहू पंडाल में, वएह से काम चलतै? मोगिया तऽ हमरा पर लागल है। अहाँ देखते रह ने, दूध फटलै से देखा, नहि देखा। है। हाँ। अत्ते हल्ला करते रहबा, एक तो हमरा ट्रैक्टर पे एली से पूरा देह हाथ दुखाया। चलो ना जल्दी हाँ, भीतर। तऽ चलू बौआ, तऽ चलू। तू एलियै तऽ आराम कर, सुतल है। चल दाइ के गए। चल, चल। काम काज करिए। झाड़ू झाड़ू आर देखियौ, आइ मटकोर छियै। की सब दिक्कत है जल्दी का हमरा सब अपने पंडाल में गंदा सब लागल है, धिया पुता सब जे है एकदम हम जंगल सब झाड़ के कीड़ा उड़ा के इकट्ठा कऽ देन आइ। सुबह के लगनमा सुबे हो सुबे। चल ना, चल ना। चल ना। दिन में चल। चलू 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 बाबूजी। लगनमा सुबे। केना दुनू पाहुन। कनिया के मायो सुभे, कनिया के बाबू सुभे, कनिया के मादा सुभे, कनिया के दादी सुभे, एलै सुबह के लगनमा सुभे हे सुभे, एलै सुबह के लगनमा सुभे हे सुभे, कनिया के बाबा सुभे, कनिया के मामी सुभे, कनिया के पापा सुभे, कनिया के मामी सुभे, एलै सुबह के लगनमा सुभे हे सुभे, एलै सुबह के लगनमा सुभे हे सुभे। एक बेर कहियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दादा दादी मिली बोलियौ सुभे सुभे। हाय हाय कैमरा वाला, आय कहाँ छ तू कैमरा लऽ कऽ? आय विध भोज दे तब तू कैमरा लऽ कऽ आब। हाँ देख, एकटा पैसा नहीं मिलता से बुझला। अभी तक नहीं एलै कैमरा वाला बाबूजी। बाबू के साटा कैल रहे। कहाँ से सबटा हम छोड़ दे, हमरा नहीं करे के। छोड़। हेलो बाबू, कहाँ पे हो आप? भैया यहीं पे हो? कहाँ यहीं पे गांव में हो? हाँ, मेरे यहाँ मटकोर हो जाएगा तो आएगा क्या आप? हाँ, मटकोर हो रहा है फुलवारी में, आ हमरा जाओ। नहीं कैमरा खोले के। कते बात करै छी हैं, मटकोरो के दिन बात करै छी। चलू जल्दी। अरे साली जी, करै छी कथी भेल? फोन होइ छलो गे? ये कतऽ चलि गेल छलियै? फोन छलै गे? हाँ। साथी के फोन छलै। लाउ, लाउ, हम मोबाइल राखै छी। अरे सहेली सबके फोन आयल होतै। ना, हम माय छौ, हम फोन रखै छी, हम आइते सहेली के नहि करबै आप फोन। अरे लाउ ना, अहाँके हम जीजा छी ना, सहेलियो से बात कऽ सकै छी। हाँ तऽ जीजा छियै तऽ कथी अहाँ तऽ बट में बना चलू आब। अरे बाप रे बाप, सरोजनी जी तऽ हमरे धक्का मारै तक। केकरा मारू? अमृत समान लागल आम अमृत समान। आओ ना बाबू जल्दी से। मत रो मत रो, बोलो कहाँ पे आना है? हाँ तो आओ ना जल्दी से, मैं इंतजार कर रही अरे हूँ। मटको हाय, केकरा से तू बतियाइ छ गे? केकरा से बतियाइ छ घड़ी घड़ी? की भेलै, की भेलै बाबूजी, की भेलै? बाबूजी एतऽ विध पूरा नहीं भेलै आ ई जे है घड़ी घड़ी फोन पर बतिया रहल है। ये साली साहब, अहाँ ककरा से बात करै छियै? अहाँ बुझै नहि छियै, हो सके मेहमान के फोन होतै ताहि दुआरे कहलहुँ तऽ हड़बड़ा। एहि हेज में से निकल के साइड में बतियाइ है। लाउ राखि लै छी, लाउ। लाउ। ओकर डंटा से बियाह होबे करतै काल्हि, बात करबै। अहाँ विध पूरा करऽ देबै कि नहि करऽ देबै? हाय, लोक गीत गाबे जाइ जाओ, चलू। काल्हि भरि मन बतिया लेब सोमवारे पर। आब तऽ बियाह हेबे करत, से तऽ आब बतियेबे कर। हाय, अखन जरूरी है अहाँके? जाय छलन खाना आँय, घड़ी घड़ी केकरा से बतियाइ है? दोसो महीम रहतै तब। बोलू दादा सुभे, बोलू दादी सुभे, बोलू दादी सुभे सुभे, आले सुखे लगनमा सुभे सुभे, आज मंगल के दिनमा सुभे सुभे, आज मंगल के दिनमा सुभे। इहे कॉल पर करबै? हाँ हाँ, यहाँ पर पर आँय? कॉल पर मत कर होतै। अच्छा। देखो फेर फोन आबि। हेलो, हाँ हलुआ जी, की की भेलै? तेल उझला गेलै। अरे बा, कतऽ तेल उझरा गेलै? यो टीना वाला तेल पूरा देख यो केहन अहाँ सबके लुइ ढंग है यो? आँय, टीना के तेल केना उझला गेलै? आ एते सरसों तेल महंगा है, तरकारी केना बचतै, परोड़ केना भुजेतै? नहीं सुनै छै यौ। आँय? ओने जाके फोन करू ने, एतऽ मटकोर के विध सही हेतै, बात छै। एतऽ अहाँके बाबू, तेल बाबू, साइड में बात। बाबू हमारा देखो ई ठीक बात नहीं है। सब पैसा यहाँ के कटि जाए। मेहमान हाँ। कोनो कोदार लइयौ ने। हेतै तब ने ओकर कॉल पर जेबै। लू ना my. फेर बात में साड़ी कनी सरिया लै छी। आ जल्दी हमर साड़ी में कथी कहाँ लग गेल? हां, हनी मन के खराब कनी। जल्दी करू, जल्दी करू। जल्दी करू ना, चलिए ना। जल्दी आओ ना। हाँ। गर्दा लागल है। हाँ तो आओ ना, नहीं तो मैं मर जाऊंगी सच में। उसी बिल्डिंग के पीछे हूँ मैं। हाँ तो आ जाइए, मैं भी आ रही हूँ। जल्दी आओ पीछे। देखियो। ये साली जी, अहाँ ओन्ने की कर विध होय है, एन्ने अहाँ ओन्ने की कर। कतऽ चलि जाइ छी घुसाइ कऽ मोबाइल ला? कतऽ बकरा के साड़ी ठीक कऽ लगलै? कतऽ चलि गेल मोबाइल लऽ कऽ तू? अते अकरा मोबाइल नहीं दियौ भौजी, अनिया। बीमारी जे छै ने, ओ सब बीमारी हम निकालि देबो। आ मोबाइल रखो। घड़ी घड़ी मोबाइल से बतियाइ छै। मोन तऽ होइ छै हाथ धोआ दो। एन्ने विध चालू है, ओन्ने घसै के बैठ बायां गेल। हाथे करवाइयो ना ओ बाबू, हमरा हलवाइयो के देखे पड़ता की आई करतै, बायां नहि हाथे करतै। जाओ ना साला साहब, अहाँ जाओ ना तो। हाँ। माइट को। अहाँ देखने आओ ना हलवाइयो के कम से कम। ओतऽ तेल उठे। जाओ ना ओतऽ, यही हाँ, तार माथा खराब कऽ हाँ, के रखै छै। हम जकरा जाइ छियै, बेटी के बियाह देखै हेतै लए से हलवाइ देखब। के। के जल्दी करो ना। तऽ मौगी सबके बीच अहाँ कथी लाय लियै हमरा मार? अब तब पकड़ ना तब ने खुनेता। जाओ ना, देखियौ ने जाओ। आई छोड़ू ना झगड़ा झाटे, आ तो कलिया कलिया ना। हमरा बेटी के बियाह पूरा हमरा विध शौक पूरा। है। माय मटकोर करे लेल छी कि झगड़ा करे लेल छी ना? गे हमरा तऽ तू मोबाइल लऽ कऽ भागा, बाप तोहरे तऽ फोन में लागल रहत। आइ लखुन आइल। की की करिए माय, कहू? अहाँ नहि खुनबै मेहमान। तऽ दाइ जे छै ने, एक हाथे जे छै से माटि खुनतै आ कोदारि पर चढ़ा ली। तऽ एक हाथ हमहूँ पकड़ि लेबै ना। अहाँ नहि करबै। जा। अहाँके मटकोर होइया? हम जीजा लगबै ताहि दुआरे ना। नहि नहि, विध में नहि होइ छै। अहूँ करू, अहूँ करू, लियौ। खून नहि जल्दी। करू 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 करू, हे हे, मजाक के लिए हम से नहि जानका। कैस के मारू, कैस के। हाँ हाँ, खुना गेलै, खुना गेलै, ले ले। क्या बेर? 5 बेर एके हाथ खुना। पर। एके बेर में जते खुनाइ आई से अथी लगा। सिंदूर लगा, जल्दी बैठ। ई लऽ कऽ चल एतऽ। ई लऽ कऽ ओतऽ जेतै। अहाँ नहि जाइए ई लऽ कऽ, देखै एतऽ लऽ कऽ चल। पकड़ ना गोदारि के, चल ना ओतऽ ए लऽ कऽ। भौजी, गीतो गाबियो। ये लूरी साइड हमर रखने गे। आँय, कोनो चीज के लूरि नहीं है अहाँके। हटियो तऽ मेहमान। हाँ। हाँ, लू ना। चल बैठ। कॉल चलैया की लटक के? हाँ, चलैयौ ना। हे हे, कॉल नहि चले। नहीं। माटि कोर गेलियै पानि घटिया घट है नाना दो, पानि घटिया घट है नाना दो, पातर पियवा बदरिया ने पाँच बेर कर। नाना दो, पातर पियवा बदरिया। ये ये ओतऽ की खड़ा छियै? कनि पता लगबै से नहि है। आँय, एक मना होइया कोदरिया छिन लेती, कोदरिया छिन लेती, दोसर मना छिन लोन जाय सुनहै नाना दो, दोसर मना छिन लोन जाय। ये पानी ये, भर अपन मोबाइल आनने छियै, फोटो खिचेतै। लाउ ने तऽ फोटो। चलैया। हाँ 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 हाँ, कॉल चलाउ अहाँ। एक मना डोलबा छीन एने ताकू ये। की डोलबा छीन ले। एगो भौजी। सब गोटे खिचाइ बोले खड़ भऽ कऽ, सब कोइ के साथे। अरे, हमरा साथे एगो खिचा ले। हाय, तू किया हो जाइ छै बीच में रे? हाय, चलो ओतऽ। हाँ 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 हाँ। देखै देखियौ छियै। कते सुंदर एलै। ले, ले मान एगो हमरा। बाबूजी, एगो एकरा हमरा। पाँच, एकरा पाँच ठाम लगा। ए हे, कनि मुँह मुँह ठीक करी। बाबू लगाओ। सुबह के लगना हमरा संगे खिचा लिअ ना। हे सुबे एलै, सुबह के लगना शोभे। ये भौजी और जने खींचू ना सबको। हाँ हाँ हाँ। चल नहीं, चल फोटो खींचू। एने आओ तऽ फैल में फैल में। कनिया के दादा। यो भैया। हाय। यो इधर आओ, इधर आओ। हेलो, आ की भेलै हलुआई? कनिया के अरे बाप, खींचू पाछे वाला कैमरा से। भात वाला कुत्ता, भात वाला छिट्टा के कुत्ता चाट गेलै। दे देखियौ। रुक जा। आयो, कते भात छलै? बाबूजी। एक टोक ना। हाँ हाँ, नीक से। निमन सिखावे के चाहिए। ओ दुखा भात के जे फेंक दियौ। अच्छा, फोटो खिचा लिअ ने, जाओ तब घर। हाँ। भैया कहलिए कि फोटो छोड़ा, वीडियो बनाबे डांस के। अच्छा ठीक। हाँ हाँ, डांस कर, डांस। चल। डांस करो ना बाबू, डांस करो ना। करू, डांस करू। अरे, डांस करू। बेटी के ए दामाद जी, डांस करथिन ना? हाय, हाँ हाँ हाँ। हाय, हमरा पहिले बनाबे दे। हरे रामा हरे कृष्णा। ओए बाबू चुप रह, अष्टजाम होइ छै। ए उ गीत ना चले वाला है का? तऽ कोन चलतै रे? अरे बियाह में जे डीजे पर गीत चले है का? कोन गीत अहाँ लऽ से वाला सुना। अपना हाय रे होठलाली, हाय रे कजना, जान मारो तोरो ये मगिया काम के घड़ी में कहै छी हमरा जे है देह हाथ दुखाइ है। आय आय अखनी तू घघरा या गोरी, घघरा या गोरी तू कर रहले हँ। केना बाबूजी बेटी के शादी तऽ नाचतै नहि। चुप, इएह गाना पर हाय रे होठलाली हाय रे घघरा। तऽ कोन बाबूजिया के गीत गेतै। अरे खुशिया के खुशी के दिन रहे ना तो कोनो गाना पर लोग नाच कर देला। आ बियाह के दिन पर नाच होय के? शुरू कर बौआ, ई गाना गेतै। कोन? अरे बाबा दिले टिकबा से फिर हमी सुहरबै, फिर से बहुरबै, बलमुआ कैसे बलमुआ कैसे तेज बिरे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेज बिरे छोटी। ई का सब गीत सब गेता। जलकुमिया मुझे भगो के लिए चलो यहाँ से, नहीं तो मैं मर जाऊंगी। नहीं डार्लिंग, तू मरना नहीं, मरना नहीं, मैं तुझे यहाँ से भगा के ले जाऊंगा, आज मेरा बहुत दूर ले जाऊंगा, बहुत दूर सबके नजर से। आज मेरा मटकोर है, कल मेरी शादी है, हमें भगा के ले चलो, नहीं मर नहीं जाऊंगी। डार्लिंग, शादी होने से पहले आज ही और अभी हम दोनों भाग चलते हैं। हाँ, चलो। इतना दूर भाग जाएंगे किसी का नजर में नहीं आएंगे डार्लिंग। चलो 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 भागो यहाँ से, भागो। हाय हाय ए यहाँ सब बियाह में आयल छियै कि कोनो श्राद्ध में आयल छियै? आय देखियै बुढ़िया के, गे कथी लए झकै छै? कोना झकै छै? बाबूजी कहै छै बियाह में आयल छै कि श्राद्ध में आयल छै? अहीं कहू तऽ बिना डीजे के कते मजा एतै? हैं ए डीजे नहि एलै तऽ की भऽ गेलै? आय बिना डीजे के चल घर पर चल। घर पर हम चलू। रखने छियै एकटा रेडियो, बुझलियै? एक बेर जे ओकरा कनैठी दऽ देबै तऽ तुरते भुरुकबा चैनल स्टार्ट भऽ जेतै। हाँ भुरुकबा चैनल करू ने। एक रत्ती हमे जे छै से डांस केलियै तऽ तैला अहाँ हमरा गर्दन मोचड़ि देलियै। लोक बेटी के बियाह में कते खुशी ये से अखने तऽ गाना नीक जकाँ चलै छलै बाबा दिहले टिकबा वाला। की भेलै? की तऽ फेर भेलै की भेलै? बाबूजी? बाबू बाबूजी की भेलै? बाबू अहाँ जे बलबम घरे भुतिया चलू, जे घरे पतिया चलू। मजा लगे छै नहीं एको रात डीजे आनते तब ने आँख खूब के रुक जाओ डांस बाबूजी। करतिए। तऽ ने अपने कुछो नहि बुझल बुझाइ छै हमरा, चलिए। लगे छै कोन सुनसान में चलि आयल छै, जेना लगबे नहि करै छै मटकोर होइ छै। हाँ। चलू घर चल। हाँ। आ जलकुमिया कहाँ छै? हमरा की की पता? भेलै? जलकुमिया गेलै यौ पाहुन अहाँके सर कतऽ गेल? खाली कतऽ गेल? ठीक है ये कान जा। जा जलकुमिया कहाँ छै? जलकुमिया ई छौड़ी गेलै कतऽ? जलकुमिया ये जा ये जलकुमिया रे। पर रहि गेलै। देखियौ देखियौ ये जलकुमिया। आ देखियौ कोदारि आर एतै छै। जलकुमिया गे नहीं, कोदारी है ने। माय हिनके साथे ने छलै जलकुमिया। दैया ए दैया छलियै तऽ कतऽ चलि गेलै? उ नहि रहै फोटो घिचै बेर मे? तो तो चले जलकुमिया। अगे मोगिया हमहूँ ने ध्यान देलियै कतऽ गेलै। तोरा सबके चाल चलन जे खराब हो। आँय? यौ हम तऽ या माटि के पानि कट्टी करै लियै पानि गीत नाच में लागि गेला, फोटो खिंचाई में लागि गेला, आ तू तऽ जाइ छी छड़ी घड़ी घड़ी जे कोन छड़ बच्चा से बतियाइ छलै। हम तऽ कहै छली मेहमान सब बतियाइ है कि कतऽ गेलै नहि गेलै हमरा तऽ जी उड़ैया से नहि जानि की करू। आ खाली खाली मन मोल तकियौ आ खोजियौ ने छौड़ी के कहाँ गेलै। सही बात, सही बात बाबूजी कहै लुटी दे। खोजिए तऽ। जलकुमिया जलकुमिया ये दैया दाइ कतऽ छी गै? नाक कटा के राखि देलै ई छौड़ी। हाँ, एहनो कहूँ होइ छै? कही तऽ। ये ई छौड़ी खुदरैया कतऽ गेलै से नहि जानि। लुटी दैया कहाँ कतऽ देखाय है? उहे तऽ हमरो कतौ नहि गेलै। ये। जलकुमिया दूर दूर तक नजर नहीं आवे है। ये दाइ कतऽ छी गै? My गे my कतऽ भागि गेलै ये? क्या बुढ़िया? विध व्यवहार के बीच में छोड़ि कऽ की भऽ गेल अहाँके? छौड़ी के खोजबा की तोरा क्या कत्ता गेलै गे मैं? जलकुमिया नहि कतऽ मिललै। नहीं है? भऽ सकल छै जो अंगना चलि गेल होय। जलकुमिया गै। एक कतौ नहि मिलै छै। कतौ मिलल लुची दैया कतौ गेलै जलकुम्हिया ई छोरी गेलै कतौ कहाँ बात पता है देखै छियै तू हमरा घरे लेके किया गेलै जे बाबू जुलुम भऽ गेलै इज्जत प्रतिष्ठा सब आब उड़ जेतै। अहाँ सब खोजू हम घर पर से दौड़ के देखने आबै छी जाउ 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 चल तऽ खोज के आब गेलै जल्दी अरे बाबू ककरो न छोड़ के मिललै कतौ गे के छौरी कतौ मिललै नहि कोर छियै काल्हि कहाँ मिललै बरियाती पूरा ताकि अयतै लिअ बाबू आ सौंसे पंडाल सजल छै सब सर कुटुम्ब से घर भरल छै तऽ खाली था थही कर था थही ए छौरी बोल बाहर भऽ गेल कतऽ गेल बाबू हाँ अथी माइटो में सिनूर लगेलकै आ पाइनो भर के लोटो में सिनूर लगेलकै आ तखन से पता नहीं कतऽ गेलै हम नहीं देखलियै ध्याने नहीं पड़लै ओकरा पर गे दाइ गे उ चलि गेल होतै घर बुझाली गुस्सा से हां दैया कियाकि डीजे नहि ने एलै मेजबान गेल छथिन देखे ला चलू ना अपना सब चलू, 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 होतै घरे। नहीं जाए क्यों नहीं आ जाए जइबै से चना आ चाउर एतऽ बाँटि देतियै रहै ने सबके हे चना चाउर खाइत रह आँय छौरी खिसिया के घर भागि गेलै आ चना अथी खा रहल हन बादाम विध होइ छै ने चलू विध होइए। में जे छै से एतै बाँटल जाइ छै ओ छौरी बुझाय खिसिया के घर चलि गेलै अहाँ खाली डीजे नहि एलै ताहि दुआरे ओतै से खिसियाइत एलियै तऽ तेहने बाप रहबै तेहने ने बेटियो रहत गोसेला अपन गोस्सा भऽ कऽ चलि गेलै चुप रह जाना बात के बड़ पता लगा नहि बाजै बना। छा बोला कि नहि चुप रह हाँ हाँ अहाँ तऽ बेटी के समझैते रहतै अहाँ अथी हमरे पर करै छै घुरि घुरि कऽ हमरे कांठ दाबै छै तऽ ई बेटी जे है गार्जियन के बात में नहीं रहे हौ खाली रहे हौ अपना अथी में लागल जा जा ले माँ मेहमान रे यहाँ के कथी ला ठकमुड़ी लाग गेलै मेहमान दाइ दाइ कहाँ कतऽ छै है दाइ कतऽ है ठकमुड़ी लागत नहि कहाँ छै दाइ पूरा अंगना घर बाड़ी झाड़ी सौंसे खोजि लेलियै हाँ लेकिन कतौ पता है नहीं चलले अखन तक बाबू। कतऽ पता नहीं लगलै कोनो जे छै यौ अनिल जी के तकलियै देखता पूरा टेंट पंडाल सब लागल है आ जयमाला कुर्सी टुक टुक ताकि रहल है की ओहि कुर्सी के जवाब देबै आय आ समझी के की कहबै ई धोचिया छौरी कतऽ गेल कतऽ नहि से नहि कतऽ जाय चलि गेलै से नहि जान हम कन्यादानी केना करबै से नहि जान हम तैयार भऽ के नचबै केना कऽ केकरा बियाह में नचबै हम हम कते महग महग हार और लऽ के आयल छली बहिन के बियाह में पेनब हम उठा छली लुत्ती दैया ये हम की सोच के आयल छलहुँ साइर के बियाह है कर हमर साढ़ू एगो नवका आयल अस्सी साइर नाक कान कटा के भागि गेलै बाबू रसगुल्ला बनेतै कि नहि बनेतै भागि गेलै तऽ भागि नहि गेलै नहीं मिललै तऽ भागि नहि गेलै यौ आब भागबे कर ले बुझाइ गेलै छौरी करे छलै यौ फिरार भेल दोसर छा संगे उड़ैर गेलै आब नाक कान कटेलक कतौ नहि भेटै छै तऽ की सोचतै भागे गेल हेतै कि उ नाक कटा के चलि गेलै बाप के पाग गिरा गे धचिया गे धचिया गे बाप के पगड़ी के लाज नहीं रखला या कतऽ चलि गेला गे कते सुंदर लड़का छलियै खोजने ओकरा खातिर जे बेटी के राज मानि के बियाह करब आ से धोतिया के बेटी कतऽ ने कतऽ छा संगे फिरार भऽ गेलै धोछिया के बेटी हमरा के लगाड़ दै छै हम धोछिया छियै सब तोहर कारनामा हौ छौरी के चढ़ा बढ़ा के तू रखै छी हम जे मारि पीटैत रहै छियै तू एक बेर कहली देखिया हम तो कहलियै जुआन जहान बेटी छै बाप भऽ के हाथ नहि छोड़ियो हम की जाने गेलियै कोन कुकुर में बेटी हमर हमेशा निकलतै तू। से नहि जान कल मुही बाप रे न माना हमरा देह में अथी नहीं बुझाइया हमरा दू चारि बोतल पानी चढ़ा दू पानि चढ़ा दिए हाँ हमरा सदमा लागल है सदमा लागल है बाबू सदमा लगे तो पानी चढ़े है कि कमजोरी है में का पानी चढ़े है अब होश नहीं है बाबूजी के होश नहीं है कर जकरा शरीर से आत्मा निकल जाए तो ऊ जे पगलाइए जाए ना से तो ई छौरी हमर भागल त कम कम बड़का बात है गाय कम बड़का बात कहियो कहलहुँ जे पंडीजी के कहलिए रात में जे घिढारी हेतै चुप छटपटा देबो सीधे हाँ छौरी के कोनो पता है ना घिबढारी करैया घिबढारी बाबू ओ बाबू ओ छेना के की करिए है जो ओतऽ जो हलुआ केहन की जे जते दूध के फाड़लक है फेर से ओकरा दूध बना कऽ आ जे है पैकेट में से जे निकाललक है से पैकेट में फेर से तऽ पैक फेर कऽ देतै फाटल केना ओहिमे जा, जा, पैकिंग जा। हेतै हौ ई कोन बात ई पाँच कोन कऽ बात के आटा अब छीना के कोनो काजे नहीं है छौरी के कोनो थाहे पता नहीं तऽ केना होतै छेना के काज ई कोन आइ आइ तू लिपस्टिक मेटा ले लिपस्टिक मेटा ले लिपस्टिक नाम कला मेटा लेबै यौ चूड़ी फोड़ ले तू। देखियो केहन अहाँ के सासु बात बोलै छियै यौ। बाबू एना केला बजै छ तू जा जा। हां, मैं केला चूड़ी फोड़तै? हाँ, हमर बेटी भागि गेलै, अहाँ तऽ जिंदा छियै, तऽ हम चूड़ी किया फोड़बै? किया हम लिपस्टिक मेटेबै? आँय? माथा नहि खो हमरा, हम अखनी जे अथी भऽ गेल छी सेंस लेंस, बजे के कुछो या बजा जाए कुछो। कोई बात। बुझलियै? अहाँ किया कना धेने छी? आँय, जाओ जाओ, दुनू प्राणी जे है ट्रैक्टर से एलहुँ हन से ट्रैक्टर से चलि जाओ। जो दाइ जो, आ बियाह शादी होबे नहि करतै तऽ कथी लए रहबै? बाबू, हम तो सोचने छले आई एहि बेर एली बियाह में तो हम 10-12 दिन रह के जेबै। आब कथी पर तू रहबे? आँय, जकरा लऽ कऽ जे अथी छलै से छेबे नहि करे। यही एहि के मतलब हम तोहर कोई नहीं भेलियो, छोटकी भाई गेलै तो आब तू हमरो घर से भगा दा। ओते नहि बाजू, ओते नहि बाजू। जे होई के से जल कुमिया के बाबू कारण से टेंशन होई में के। हेतै। चलो। हां बाबू। चलो। कहलहुँ कि जे खाना पीना बनल है सबके बाड़ी में फेंक आउ। हाँ। बाड़ी में फेंक आउ। हाँ। बाड़ी में फेंक दिया है? फेंकबै नहि, अब एक सप्ताह मातम मनेबै। हाँ, सबके फेंक दिया है? सबके फेंक दियौ बाड़ी में। हमे जाइ छियै कनि खा लै लए। जा जा। माय गे माय गे, समझी के की जवाब देबै रे बा? आय इएह दुआरे लोग फकरा में कहै है कि बियाह लागल आ छौरी भागल, आ तहिना हमरा संगे भेलै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, छौरी के कते नीक घर बर खोजि देलियै जे हमर बेटी सुखी संपन्न में जायत, आ से देखियौ छिछियाही के हम्म? एते साज बाज के छोड़ि कऽ, आ से देखियौ कोन दू नहि कोन दू छौड़ा संगे फिरार भऽ गेलै। कहै छी अहाँ सब।